बाप रे बा, कते ठंडा है। एहन ठंडा में मन होइत रहे है मजा से घर में जे है से मांस यानी माछ यानी आ तोड़ के करुगर चटगर खाय आ सूती। लेकिन मौगी बाते नहीं बुझे है। कथी कहिए, एक दिना माछ खाइ छियै तऽ बोलू एक हफ्ता रुकू, हफ्ता में खाओ, डॉक्टर बाबू बनि जाइ है। हमर बाते नहीं बुझैया कुछ। रे पी छी हीरा। हाँ, कथी करै छौ हौ? रे की कहियो भाई, हमरा छल हाँ माछ माउस खाय के मन, तऽ कहै छै मौगी के बाजि बाजि कऽ फुसलबै छियै जे कहुना हँ कहतै तऽ जाकऽ एगो खस्सी आनि देबै। एगो खसिया? गप कहै छियौ, 1 किलो। तऽ हमरो बोला लिह। हे, तोरो बोलेबौ की। कहलियै कथी? कथी? जोगार पाटी लऽ के आयल छियै। कथी हौ? रे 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 रे, अखनी हमर घर वाली देखतो तऽ काटि देतो तोरो आ हमरो। तऽ चल ने जाइ छी पियै लए ओन्ने। हँ तऽ ओना केना जेबी, कनिका पूछि लै छी। पूछ। अपना सब टाइम पास कर या सुनै छियै यै लवली। कथी भेलै? ए हटू तऽ कनि हटू ने। ऐसा दियाउ ना। ई पिरवा लेबै एकर, ओनाहितो बड़ा चाकर पेन। घर में कोई अबे है तऽ इज्जत से बैठावा चाही। बीबी बैठ रहू नीचा। बैठ कथी रह। भेलै? सुनू ना, कहलियै कथी, कनिका माछ आनितियै आ माछ के तोड़ि कऽ बढ़िआँ से भुज्जा जरे नाश्ता करतियै, ठंडा है ना। कोनो जरूरी न है, बड़ झाव लगे है ओहिमे, न जरूरी। तऽ कथी जरूरी है? के बनेतै तऽ जान में उ सब चीज हमरा है अथी खाइ के मन करे। कहू ने कथी? कथी? खेसारी के साग। खेसारी साग खतै ठंडी घर में धरे नहि? नहीं खाइ के हे अपने खेत में कहली ने छिटलिए के कहू जी। से तऽ छिटने छियै, एते ठंडी में के जतै तोड़ऽ ला? अहाँ जाउ ने, नहि हमरे जाय दै छै ने अपने जाइ छी, हमरा ओते दिन से खाइ के हमरा तोड़ऽ नहि अबैया बा, ओ जखने हम नीचा झुकै छी तऽ हमरा डाँड़ा धऽ लैया। ये एना बैठल छी तऽ नहि डाँड़ा धरी है? नहि, आइ टाइट टाइट कपड़ा पहिरने दोसर छियै। कोई खाइत होते अपन खेत के साग, हम नहि खाइ छी। कैला आगि उगलै छी? खाय के मन है तऽ आनि देब ना। हाँ तऽ आइ लऽ के आउ, नहीं तऽ माछो मांस नहीं है। आइ अखनी नहि है फुर्सत, बात बुझू, दोसर दिना जाय। ये दोसर दिन जाइ छी कहाँ दन, हम तऽ आइए खेबै आब जेना को होय। हाँ तऽ यहाँ के खेत में हम टपऽ नहि देब। कैला? सर्दी खांसी लगतौ एते ठंडा में तऽ के देतौ दवाई? तऽ जाउ ने अहाँ, लऽ के आउ ने। तू कते का पार्टी कर चल ना। कतऽ? वो खेते पर कहै है। तऽ जाउ सागो तोड़ि लिअ। नहि, हम नहि साग तोड़ब, हम जाइ छियौ। कहिया तब बैठू। कैला? साग में तोड़ गए तो कतौ नहीं। जाइ छियै बाबा, साग तोड़ि कऽ आनि देबौ, लेकिन कनिका लेट लगतौ। हँ। लेट? लेट लगतौ, हम तुरन्ते जाइ छियै। हमरा साग खाय के है ना, लेकिन आबि कनि जल्दी या। होतै, ठीक है, चल चल, हम अबै छी। तऽ साग कथी तोड़ती, लऽ कऽ गेली एकटा ढोलना के अपना संगे में। चल। आँय? तू सिगरेटो पीला ओते घर वाली केना डराइ छौ? ई हमरा देख लेत, हमरा थोड़ि देत बढ़िआँ से। हँ, हमरा ओ सब नहि, हमरा कहै जे नशा पानी कुछो नहि करू, तऽ हम कुछो नहि करै छी आ तोरा चक्करमे कनि चोरा चोरा कऽ कनिका कनिका कुछो कुछो खाइयो लै छी। आया ने पीबह। लबै ने, कतऽ कतऽ के अतै, ला ने। तऽ ला ने, घर आबऽ ने। हमरा धरबऽ नहि होइ। हम धरबिया? लबै ने, तो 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 जरे ने, चल हम देखना चलै छी। हँ आइए, हमर घर वाली कुछो कहतौ तऽ नहि कहिया ही एना एना बात। ओए, की भऽ रहल है रे बा? पीबै छियै। नीचा कर ना मुड़ी, अब ता ना। चोरा चोरा के कहाँ धेलकौ रा? तऽ नीचा कर ना। अरे अभी ने बढ़िया जी का। लाब। हे, पीबऽ के मन होइ है ने तऽ चलि अबै छै, काट करोटे छाप के कहने छियै आ पी लै छी, बुझलह? ताहि दुआरे एलियै। तो कतऽ जाइ छ? खेत लऽ जाइ छी। खेत लऽ पीबा? हाँ एकदम, दलान हमरो। तऽ ला ने। हमहूँ चलि जाइ छी। फुटबे ने कर। हे नहि फोड़, हे कैला फोड़ देलह? हे ओ आइस को होइ है। एक तऽ ठंडी है। हमहूँ पीबै हाउ एके गो। हे मिला के पिया, हमहूँ छियै बाकी। हँ। जाइ छी हम। होतै, जा। पियै के मतलब सिगरेटे पियै लए आयल छलै? हँ। खेत जाइ छलियै तऽ ले ई अपना सब एन्जॉय कर आ कनी काल के बाद ने जायब खेत दिस, होतै तऽ एक मुट्ठी तोड़ि कऽ आनि देबै आ नहि तऽ छोड़ि देबै। कहबै नहि, ठंडी में कथी खेतै खेसारी साग? हँ, ला। चल, आगाँ चल। चल। देखी ने, ई गेलै एकटा अपन साथी जने, राति धो देतै एकरा अथी लग साग लगिते लगिते। हमरा अभी खाय के मन करिए, तेज जीव के पानी उबी। साग खेसारी सागके कटबै धोबै एते करतै ओहिमे तऽ 10 गो रङ्गके झाँव है। हम अपने चलि जाइ छी खेतमे, बुझबो नहि करतै मर्दबा ताबे। हम अपने चलि जाइ छी। रुक, साइड कऽ दै छियै। के भाई के झाड़ू लगे है। देखी तो अते निमन साग है, कते बढ़िया अथी। आई मर्दबा नहीं तो एक नंबर के हमरा कहियो नहीं आनि दै छै। तो बाबू तोरा दे मन से खैबै आइ। चारो लगे है हो बाबू, कते सुंदर लगे हो बाबू। आइ तो खैबै मन से। आहा, देखी तो वहु काट सब नहीं है, बाप रे। मजा आबि गेलो। एहन एहन एहने मजा लिअ के लागी हमरा कोई संगी नहीं भेटे न। तऽ मन केना दिन करऽ लगी। ए। गदिया गे, खेत में के साग तोड़े हे गाय? गे साग वाली के छै गे? हो। कहिया ओते हल्ला करे छ साग चोरनी के ना? रस्ते से जा, पैर बार के आ तब पकड़ के पीटा ना। पिटिए? हाँ, रुक, हम तो एगो बांस लाइव के दै छियो, वो तही चोरनी के पकड़ के दा बांस से बांस। हेते तो ताइ कला। रुक। देखबै छियै। कते निमन साग है हो बाऊ। दिल के ई देखी ने, या सब है, सब बड़का बड़का। आइ तऽ साग करबै आ कथी कहै चाउर के पूरी, कते नीक लगतै हो बा, मन से खेबै आइ तऽ हम। ओ बाबा, के भए गेल? आह, बाबा, डाँट टूटि गेल। आह, बाबा तो रे, छै तो कोइ कहि का बचाही ना। ई डाँट टूटि गेलै हे। बाबू बाप, कनिया के डाँट टूटि गेल। माय गे। नहि कान, नहि कान, डाँट धोखा से लागि गेल। ए, बड़ा कसुआ तू नहीं देख ले रे। सुनना हे तो तोरा कहि का बचाही ना, देखियौ डाँट टूटि गेल। ए ते ता ए उठ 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 उठ, चल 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 चल, उठ। आगे दे, आगे दे, आगे। केना डर पर मारि देलियै। कनी देख नहीं सकै छी अहाँके, कथी लागलै? हम कहलियै दोसर बड़ा साग तोरे चोरनी सब खुटी खुटी कऽ देने ताहि दुआरे। हाँ, चोरनी सब खुट्टी खुट्टी कर दे हम। क्या दिया रे? क्या भाई के, क्या भाई के? रुक ना, तोरा हम देखाबै छियौ। क्या गोर लागो छो के के भाई के? क्या दिया रे? हमरा क्या गोर लागो छो के? तोड़ के क्या धोखा से लागल के भाई के क्या दिया रे? हमर डाँट तोड़ के धो देलक। की भेलिया? हम साग तोड़े छलियै, हमरा जाके ये गति मार देलक, डाँट तोड़ देलक। के मारि देलका? सुझाइ नहि रहै हौ। हम सोचलिए या जे कोनो चोरनिया साग तोड़ैया, देखा पूरा कुटी कऽ देने। अपना बहू के नहि चिन्है है। ए, तो देख के नहीं आलो मारा? अपना घर वाले के कोई नहीं चिन्हता, कहू तऽ। साग तोड़ दे तकरा छोड़ देता है। तो हमरा नहीं चिन्हलियै हमरा? गे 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 गे। ए, छोड़ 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 दियो ना। त आदमी के देख के मारक चाही ना। आय, ई तोहर घर वाली छल ह आ कहू दोसर आदमी रहते तब? आय, देख कहा के तू मारो देबू दोसर आदमी के तू। तऽ ई हमरा कहि कऽ नहि आयल चलैया, हमरा पता नहि चलैया जे ई एहि खेत मे है। ए, त अहूँ के कहि के आबक चाही ना। ये ओकरे कहे जाओ साग लगा, ई पे भीजल ने गेल। हमको लगा रात भ जतै, हम अपने चल लात दस अखन तो हम बेसी चोट लागि गेला? अब तो कथी डार दुखाए हमरा अपने। ए, उठ, ल जा हॉस्पिटल। मन जरा के धो दे। सब मजा किरकिरा कऽ देलकै गे। कोन मजा? सुन ए, घर के झगड़ा घरे में राखा पड़ू के। जा, हॉस्पिटल ल जा। ए, ई कहाँ से आ गेले तू? गे। कथी? ओ बांस ल। लकैया ने तब ने कहबै जे ई बांस जा, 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 जा। या तऽ दवाइ लऽ देता। के ये अहाँ के डार पर मारबै? नहि, ओ लकैया ने। केहो नहीं ना पत्र खसुआ। क्या तऽ आगे तऽ आगे बचि गेलै। यदि मगज पर लगतै तऽ मगज फाटि जेतै, तब की करतियै? तब तऽ लहाइ भऽ जेतै। ये सरधुआ जे है एक बित्ता पिपही, ओकरा हम देखबै छियै एहन बुद्धि। चल आब, चल ना कि तोरो मार खाइ के हौ। सुन ना, ई बुद्धि के देलकौ से बुझलही? के? पिपही। पिपही कहलकै जे नहि हल्ला कर, एकरा चोर के एहने छिच्छा रहे। कहाँ है पिपही? घरे गेलैया, चल ना घरे पिटै छी। घर ही जाके थुरबै। जल्दी जल्दी आओ। लाखू पाइ नहि तऽ आइ खून कऽ देत।